खेलैत रहियै, धूपैत रहियै, रोपैत रहियै धान। अरे खेलैत रहियै, धूपैत रहियै, रोपैत रहियै धान। आ मने मन विचारैत रहियै जेबै बाबा धाम। बोल भैया रामे राम, राम राम सीताराम। बाबा हो बिराजवरिया देश में, राम राम सीताराम। बाबा हो बिराजवरिया देश में। सावन के महीना चलि रहल है, सब गोटे गेलै काबर उठा उठा के देवघर। आ एतऽ हम वा खेती पथारी में लागल छी, से खेती पथारी में लागल छी अकेले। आ ई मर्दाबा के कोनो चिंते फिकर नहीं, कोनो चिंते फिकर नहीं। आ जा जे हम कोनो बात कहबै कि हमरो जाय के हा देवघर ये पैसा कौड़ी दू, तऽ बजर खसि पड़तै, एते टाके ठोठ लऽ कऽ दौड़तै। की हम करू? आ उ नहि केलकै खेती पथारी तऽ नहि केलकै, लेकिन हम जे नहि करब तऽ कतऽसँ खाइ पियब आ केना घर दुआर चलतै? ताहि दुआरे हमरा तऽ करऽ पड़त। आ खेती पथारी की करू, एक तऽ पानी के तेहन नहि अकाल पड़लै, बज्जर खसौ एहि बेर बारिशो नहि भेलै, बारिशो नहि भेलै। आ दमकल से पटा पटा कऽ खेती रोपि रहल छी। आ इहो नहि भरोसा है कि होतै कि नहि होतै, किएकि दमकल से पटा कऽ तऽ रोपि रहल छी, अगर फेर तऽ अखन तो पानी बुनी नहि होतै तऽ कतऽसँ होतै धान तान? सबटा जरि जेतै बिछन जते रोपै छी से सब। तऽ की करू, चारू बगल से आफते आफत है। ये चौरा पट्टी वाली, ये के छियै? चौरा पट्टी वाली। हाँ हाँ एमरे आब आब के छियै? ए खेती में जे जे लाट फलका के धान जे रोपनी कर रहल छी, जे हमरा बोरिंग जे चले तकर पाइ देली अहाँ? आँय, पाइ देली? अखन धान हमर ठीक से रोपेबे नहि केला, हम पैसा लेला चलि एलियै। ओ धान रोपेबे नहि केला, आ काटि लिअ ने घर में, पहिले ढुका लेब तऽ हमरा पाइ देब अहाँ। और बढ़िया बात है, कहल तऽ कि से है पैर। और नीक वाला बात है ना, छोड़ि देबै तऽ दऽ देब। धान हुए आ नहि ओहिसँ मतलब हमरा नहि है। हम अहाँके जे है 4 घंटा चलेलहुँ हम दमकल, बुझलियै? हमरा जे है यहाँ के जे है 1200 रुपया चाही, 1200 रुपया। देखियौ यहाँ हमरा जखन पैसा रहतै तऽ हम चलि जैतियै नहि सब कोई के साथ देवघर जे जा रहल है सब कोई, तऽ वही टोली साथे हमहूँ निकलि जैतियै, लेकिन पैसा के अभी बड अभाव छै। हमरा यहाँ सिखबै छियै, सिखबै छी का? हैं तमसाइ पटौनी बेर में जाकर जे हमरा गोरधारिया केली हे, पटा दे ढोरा बउआ, पटा दिया। एक मिनट, 1200 रुपया कथी के? कथी के? आय चार 12। कथी 4 12? बुझियो बुझियो, कथी 4 12? ये 4 12। कथी 12? 4 घंटा चललै ना। कथी चललै? हैं तो 4 12, 1200 रुपया ने होत, 300 के हिसाब से। ये तो 300 के हिसाब से लेबै। हां 200 रुपया के देखले 250 के हिसाब से पटलकै आ 150 के, आ अहाँ कहै छी 300 के, 150 के पटल का घंटा। सब देखियो अगल बगल में सब पटल के। दोसरा के सिखेबै, बुझली कि नहीं? जेना बुझाक से कथिया हम के सिखेब अहाँ के? 100 के लोग घंटा पटल के, हम 150 रुपया कह रहल छी, ओहो बहुते कह रहल छी, बुझलौ? ओइ में ई सब बात नहीं होई है। हैं कथी ने बात? 300 रुपया घंटा पटेलियै हन, ओइ में यहाँ के जे हमर पाइप भेलै, भरि दिन हम हरमाद भेलियै, डीजल ओइ में जरलै, मोबिल जरलै, हैं से कथी? आ ओहो में यहाँ जे है पाइप नहीं पसारलहुँ। हाँ। पाइप नहीं पसारलहुँ का त के पसारलकै? हम अपने से पाइप के पसारली हन, अपने से समेटली हन। हाँ। अगर ये अपने से यहाँ जे पसारने रहती है, समेटने रहती है, हाँ। तो 200 रुपया छोड़ देती। भाग जाके कहल हाँ। जे हे 100 रुपया लोग लै है के घंटा पटौनी के, तो हम 150 रुपया दऽ देब, जाओ अहाँ के। हे चापटी वाली और कहर नहीं करू, 300 के हिसाब अहाँ के लागत घंटा के, बुझलियै? पैसा 4 1200 रुपया कोई हालत में अहाँ के दिए पड़त, देखू। फ्री के नहीं अबै है। हमरा अपना घर से हम नहीं डीजल और पेट्रोल जलेबै। हमरा ते माथा नहीं खाओ, हमरा धन रोपनी कर दियो, नहीं तो हमरा घर के कोई नहीं आयल, अकेले हम आयल छियै। हमरा 2 4 गो जन रखने छियै। हमरा एखन पैसा लाग, एखन पैसा दिया। लोग खेती में पैसा लगा घूमे है, आय लगा घूमे पैसा। है तो फ्री में एलै, देखियौ, डीजल, धान रोपल, देखियौ। डीजल फ्री में एलै, हाँ? आय। हाँ तो दे पैसा, लेकिन 150 के घंटा के हिसाब से। अहाँ कैसे पूरा खेत पथार में हम ही पटलियै हनका, 300 रुपया से कम ने घंटा ले लिए। हमर माथा यहाँ नहीं देख खाओ, तऽ। अहाँ माथा नहीं खाओ। उ सब मूर्ख छलै से दऽ देला 300 रुपया घंटा, 300 रुपया घंटा कपार ले कहना कहलकै जे। ई भोरे भोरे सुति के उठल आ झुमका पेर का आ मंगलसूत्र लटका का लाली लिपस्टिक लगा के धान रोपनी कऽ आयल हन। अहाँके छाती किया आ हमर पाइ बाकी रखने है। अहाँके छाती किया फटे? अपना घर वाला पर शौक सिंगार करै छी, अहाँ अपन नहि। अरे सिंगार करू लेकिन हमर पाइ तऽ दऽ दिअ, कहै के ई मतलब है। तऽ हम कहाँ कहै छी नहि दऽ, बाद में देब ने, जाउ ने एलसँ। पचौआ नहि पचेने छी पैसा। देखू हे, आ मुँह कहै छी सम्हार कि के बात करू, मुँह सम्हार के बात करू। ए, मुँह सम्हार के पचा बाजू। लेली अहाँके पैसा, हाँ, या? बाजू। अहाँके पैसा पचा लेली हम। पचा लेली। अखनी नगदा नगदी पटौनी हम कहै छी, नगदा नगदी। बेसी हमरा मुँह नहि खाली करबा, अहाँके पैसा बचा नहि लेली हम, से अहाँ कहै छियै। बज्जर खसब। झिमकी अहाँ दोसर आदमी के डरेबै, बुझलियै कि नहि? हम अपने छी सत भैया खानदान के। तऽ कथी करबै? हाँ। हमर घर उजाड़ि देबै? उजाड़ि देबै हमर घर? हाँ? उजाड़ि देब कि आगि लगा देब घर में? मरबा रहनि धऽ कऽ, आगि लगबै कहाँ ने, तकरो तऽ हम जिंदा जला देबै रे। आब बेसी पैसा पैसा जे केने छी ने। हाँ। 300 रुपया कहै छियै, 300 रुपया। हाँ, 1200 रुपया। झाट बढ़नी लऽ कऽ, बढ़नी लऽ कऽ, झाट, तऽ झाट बढ़नी लऽ कऽ, मन तऽ करे है ना। ठोंठी पकड़ के इएह में गोतारि दू, इएह पानी में। हम अहाँ लग नहि गेल रही, अहीं आयल रही हमर दरवाजा पर। हे ढोर बाबा बौआ, कनि पटा दियौ खेती के। तऽ उचित पैसा लेबै खेती ना। के ताक मरल लेबै जाइए। ना उचित पैसा, हटू, हटू रोपनी करके, हटू। हटू ना यहाँ, ए, जा ना। कहाँ है, कहाँ? पहिले, पहिले कहाँ है, कहाँ? पहिले पाइ दिअ हमरा। रोपनी करे के, कतऽ जेबै? खेत में से तऽ रोपनिये ने करबै। कहलकै छुछ हटो। दुलार बाप चोदनो के आ नाक में नथिया पदनो के। मुंह सम्हार के बात करू, मुंह सम्हार के। नथिया नहीं तो फेर अही लऽ कऽ लिपस्टिक देब लगेने हम। है। से देब अही लऽ कऽ। बैठ चल के बात कर, मौगी में पैसा हर चीज दिअ इज्जत से पहिले। बात करू। मर्दबा नहि छी के फाड़ बन के लड़े लाइ लिअ। हाय, कोइ बुझै? कोइ बुझै? कथी ये? अते सन सन किया कर छियै? उल्टा हमरा पैसा दिअ कथी के उल्टा ले? हम कहलियै अहाँके कि अहाँके पैसा हम नहि देब। कहलियै? हमरा दिअ, उ से हम फेरी में नहि पड़ै छी। हमरा पाइ दऽ दिअ, हम चलि जायब। ये दमकल चलेलहुँ हन भिनसर से। अच्छा ठीक है। आ सब लिअ। आदमी पाइ दऽ देलकै, यहाँ छै बाकी। ई लिअ, 1000 रुपैआ। 1000 रुपैआ? हाँ। आ 200 रुपैआ? गेलै पानी में। उहो बेसिए दऽ देली हम, बेसिए दऽ देली। ए, अहाँके होइत अहाँके तऽ डेढ़ सौ, दिही डेढ़ सौ, पड़तै, तीन दू सौ, सौ छओ सौ। रुपैआ कोइ हालत अहाँके नहि। 600 रुपैआ होत, 400 बेसिए दऽ देली हम। निकलू, निकलू, जाउ एलसँ। अरे आइ फायदा। दिन के बाद जे हमरा एखने कॉल करब अहाँ हाँ, तऽ- हाँ, बुझलियै। हाँ। जेना तऽ बारिश बुनी नहि ने भेलै एहि बेर, तऽ अहाँ फायदा उठा रहल छियै, चाहै छी लोक के लूटि लू। ओ, हाँ, हम हाँ, लूटि लेकिन रहल कहि छी दै छी, कादुना। लूटला ए? पाइ भोग नहि करब, भोग नहि करब, आगि लागि जायत। बोरिंग वाला जे ताक पर नहि पटा देत तऽ खेती उबजते रहि जायत। वएह तऽ लूटै छी उबजते अहाँ। रहि जायत का। वएह तऽ लूटै छी। हम्म? मौका के फायदा उठेलियै। उ तऽ धनि कहियो जे हम बोरिंग गयन छियै इलाका में। हाँ। एँ जे एते दूर के चोर के सबटा खेती हमही पटवन करै हाँ, छी। हाँ, बुझली तऽ मौका के हैं? फायदा उठेलियै एखने अहाँ। उखाड़ि के घर लऽ के चलि जइयै। है, जाउ तऽ ने। खेती वाला खेतो नहि ने, खेतियो नहि होतै। जा लऽ सँ। बात करैया हम तऽ। बात करै छी, कहाँ ने बात करै छी, गरीब सबके हैं? लूटै आयल। बुझियौ तऽ, चलू, लूटै देबा के आयल। देलकै, लेकिन जे कते धान मारब, हल्ला गुल्ला कऽ एक कऽ। सौ के लोग पटै नहि लै है, गल्ला तीन तीन जिया सौ के कहीं पटै नहि लेतै कहाँ ने, कहलकै मरबा तहन है धक्का। विचार होबे नहि करै। मौका के फायदा उठेला, गरीब सबके लूटे ला आइले, लूटे ला, जेना तऽ बारिश नहि भेलै ताहि दुआरे ने। बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, आँय? हाँ, हाँ, हमरा खेत पटा देलकै दमकल से मान लिए, लेकिन 100 रुपया घंटा पटाबै है ना, तीन सौ रुपया घंटा कहूँ लेतै, 300 रुपया। ई कोनो बात भेलै जे उचित पैसा है से लौ ना। कहाँ कहै छियै नहि देबै, नहि दितियै तब तऽ बात अलग रहितै ना। कहलियै देबै लेकिन उचित पैसा लौ। आ जे हाँ बारिश बुनी नहि भेलै तेँ ने अकाल पड़ि गेलै एहिबेर, बारिश बुनी जे नहि भेलै, मजबूरन हाथ दमकल से पटा कऽ आ तब खेती रोपऽ पड़ै है। की करू, की करू, भगवानो नहि तकै छथिन गरीब दुखिया पर, बारिशो नहि भऽ रहल है तेँ दुआरे ने तऽ लफड़ा भऽ रहल है। पटा पटा कऽ अगर नहि जे होतै धान बुनी तऽ कतऽसँ गरीब दुखिया खेतै, कोना कऽ पेट चलतै, कनि अपने सब कहियौ तऽ। मजबूर नहि हम दमकल से पटा कऽ वा रोपि रहल छी। इहो नहि उम्मीद यऽ कि धान होतै कि नहि होतै, किएकि दमकल से पटा कऽ रोपि तऽ लेलियै, आब नहि जे होतै बारिश तऽ इहो सूखि जेतै कि नहि, जरि जेतै कि नहि जेतै, एहि सब कहू। ताहि दुआरे अपना अपना खेती पथार पर ध्यान देबै। हाँ, अगर कोनो दमकल वाला से खेती पटबै छी तऽ ओकरासँ पहिले बात करि लू, नहि तऽ हमरे जे कहूँ के लूटि कऽ चलि जायत।